के पहिल वैशाख 1 गते रहल मुख्य प्रसंग। विक्रम संवत के नया वर्ष 2079 शुरू भेल अछि। आइ वैशाख 1 गते नया पाबनि के पहिल दिन सेहो रहल अछि। एक दोसर के शुभकामना आदान प्रदान क नेपाल में आजू हर्षोल्लासक पूर्वक नया वर्ष मनाबि रहल अछि। संगे मिथिला क्षेत्र में आइ सतुआइन पाबनि रहल अछि। मध्य प्रदेश के महोत्तरी, धनुषा, सर्लाही, बारा, परसा, रौतहट, सिरहा आ सप्तरी तथा भारत के बिहार राज्य के दरभंगा, मधुबनी, सीतामढ़ी, मुजफ्फरपुर लगायत के मिथिला क्षेत्र में प्रत्येक घर घर में आइ भिनसरे से सतुआइन मनाबि रहल अछि। विश्व भरि नेपाली सेहो आजो एक आपस में शुभकामना आदान प्रदान क नेपाली नया वर्ष मनाबि रहल छनि। नया वर्ष के अवसर में सरकार आइ देश भरि सार्वजनिक विदा सेहो देने छनि। नया वर्ष में सफलता मिलो शुभकामना एक दोसर में व्यक्त करैत आ मिष्टान भोजन भेंट घाट क आइ नया वर्ष विशेष पाबनि के रूप में सेहो लेल जाइत अछि। सफलता प्राप्त कर आजुक दिन योजना निर्माण एवं सत्संकल्प कर परंपरा समेत चलैत आयल अछि। स्थानीय तह के निर्वाचन नजदीक आयल संगे जनप्रतिनिधि के रूप में अपना के आगा सारैत अपन नाम घोषणा कर शुरू कयल गेल अछि। राजनीतिक तथा प्रशासनिक मुख्य केंद्र बिंदु मध्य प्रदेश के राजधानी जनकपुर धाम में जनकपुर धाम उप महानगरपालिका के मेयर लेल औपचारिक रूप में जनकपुर धाम वडा नंबर 7 के वडा अध्यक्ष जानकी राम शाह अपन उम्मीदवारी घोषणा केने छनि। बृहस्पति दिन निर्वाचन केंद्रित जनकपुर धाम के विभिन्न 5 ठाम में संपर्क कार्यालय स्थापना करैत उद्घाटन समेत कयल गेल अछि। संपर्क कार्यालय के उद्घाटन करैत मेयर पद के आकांक्षी शाह जनकपुर धाम के समग्र विकास के लेल उम्मीदवारी घोषणा केने दावी केने छथि। मध्य प्रदेश के आंतरिक मामला तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह अध्यादेश मार्फत प्रहरी भर्ना करब जिक्र केने छनि। मंत्री शाह वैशाख 30 गते धरि संघीय प्रहरी एन आइन क प्रहरी समायोजन कर संघीय सरकार के अल्टीमेट सेहो देने छनि। बृहस्पति दिन जनकपुर धाम में पत्रकार सब संग बातचीत करैत मंत्री शाह संघ सरकार प्रहरी समायोजन नहीं केलनि त अपना सब अध्यादेश आइन क भर्ना प्रक्रिया आगा बढ़ायब जिक्र केने छनि। ओ कहलनि मधेश सरकार तीनू तह के सरकार संग संबंध सुमधुर होई संविधान देने अधिकार सुनिश्चित कयल जाय यह पर अपेक्षा रखने अछि। संघीय सरकार अविलंब समायोजन के प्रक्रिया आगा बढ़ाब विश्वास रखने से मुदा अखन धरि संघ सरकार अनुच्छिक देखल गेल छनि। प्रारंभ करू से हम अपेक्षा करै छियै। अगर ओ लोग जे अभी तक लग स्थिति देखल जा रहा है अनिच्छुक है तो कुछ ऐसे माने काम करे के दौरान में कुछ जटिलता सब अभी के जे एन जे है से अपने के जे अपेक्षा कैले है कि प्रहरी समायोजन हो गया के बाद में जे संख्या जे घटी रहते ओकर विज्ञापन निकाले के, तो हमरा लागि रहा अगर संघ सरकार ई आचार संहिता अभी लगला होला के चलते विषय में प्रवेश करे में न मिलते, लेकिन अगर जे एहि भीतर में वैशाख 30 गते तक ला अगर संघ सरकार प्रहरी समायोजन न करै छी तो हम सब एक अंतरिम जे से अपने के प्रदेश प्रहरी अपने के एक हम सब विधेयक ला रहा, सॉरी विधेयक या तो अध्यादेश ला के, विधेयक मैंने हाउस पे ले के बाद में लंबा होते तो अध्यादेश ला के भी। वैशाख 30 गते धरि समायोजन नहि कयल गेल तऽ अध्यादेश आनि कऽ भर्ना प्रक्रिया आगा बढ़ायब हुनकर कहब छल। ओ अध्यादेशसँ गेलहुँ तऽ विधेयकसँ गेलहुँ तऽ बेसी समय लागत, वएहसँ अध्यादेश मार्फत जाय अपन सभक योजना रहल जिक्र केने छनि। ऐतिहासिक सलहेश फुलवारी में एहि वर्ष भव्य मेला लागल अछि। मेला देखऽ गेल हजारों के संख्या में आदमी सब ओतऽ पहुँचल छनि। सिरहा के पड़ोसी सप्तरी, धनुषा, महोत्तरी, सुनसरी, मोरंग लगायत के जिला आ भारत बिहार के दूर दूर से श्रद्धालु अबै छनि। 14वीं शताब्दी के राजा सलहेशक स्मरण में सलहेश के शौर्य, पराक्रम, वीरता, साहस आ प्रेम संग बांधल गाथा सबके समझना स्वरूप वत प्रत्येक वैशाख 1 गते आकर्षित फूल फूलैत अछि। यह आकर्षित फूल के कारण प्रत्येक वर्ष वैशाख 1 गते के दिन एहि स्थल में भव्य मेला सेहो लगैत अछि। बीतल 2 वर्ष विश्व भरि फैलल कोरोना संक्रमण के प्रकोप के कारण स्थानीय प्रशासन मेला लगाबऽ पर रोक लगौने छल, मुदा एहि वर्ष अवस्था सामान्य रहला सँ श्रद्धालु के उपस्थिति अधिक बेसी रह आंकलन सेहो कयल गेल अछि। धनसा में एक गोटी ऊपर छुरा प्रहार भेल करीब 7 महीना के बाद मृत्यु भेल अछि। जिला के धनौजी गांवपालिका 5 बहुअरबा के 39 वर्षक सरोज कुमार मंडल के मृत्यु भेल अछि। करीब 7 महीना पहिने गणेश पूजा के अवसर में आयोजना कयल गेल कार्यक्रम में दू पक्ष बीच विवाद भेल छल। वएह झगड़ा छोड़ाबऽ पहुंचल मंडल ऊपर छुरा प्रहार भेल छल। 2078 साल भादो 26 गते वएह गांव के अमित कुमार मंडल, मनीष कुमार मंडल, राजीव कुमार मंडल बीच आपसी विवाद भेला से सरोज लगायत के ऊपर छुरा प्रहार कयल गेल छल। उक्त घटना पश्चात सरोज के इलाज लेल काठमांडू स्थित ग्रांडी अस्पताल में लऽ जाओल गेल। इलाज के क्रम में सोम दिन हुनकर मृत्यु भेल अछि। एम्हर एहि घटना में वएह स्थान के 18 वर्षक मनीष कुमार मंडल आ वार्ड नंबर 4 के 23 वर्षक राजीव कुमार मंडल ऊपर जान मारनो उद्योग के जिला अदालत धनुषा में मुद्दा दर्ता कयल गेल छल। मुदा जिला अदालत धनुषा के न्यायाधीश परशुराम भट्टराई एकल इजलास जान मारने उद्योग मुद्दा के सामान्य मारपीट में परिणत करैत फैसला सुनौने छलनि। फैसला में प्रतिवादी राजीव कुमार मंडल गंभीर घायल सरोज मंडल के इलाज खर्च बापत 4,92,259 रुपया, घायल अनिल मंडल के 69,300 आ बजरंग प्रसाद राउत के 3,130 रुपया बिल भरपाई अनुसार इलाज खर्च उपलब्ध कराबऽ निर्णय सुनाओल गेल छल। अदालत के आदेश रिहा भेल व्यक्ति किछे दिन नहि बीतैत अखन विदेश जा चुकल अछि। स्कॉर्पियो जीप दुर्घटना भेला से 12 में एक गोटे की मृत्यु भेल संगे 13 गोटे घायल भेल छनि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत जीतपुर सिमरा उप महानगरपालिका वार्ड नंबर 21 आधार भार जंगल में बा 19 च 4377 नंबर के जीप दुर्घटना भेला से चालक वार्ड नंबर 11 के 25 वर्षक लोकनाथ सेडाई के मृत्यु भेल अछि। संगे दुर्घटना में 13 गोटे घायल सेहो भेल छनि। घायल संबंधी 3 गोटे के अवस्था गंभीर रहल जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक राजेश थापा जानकारी देने छनि। घायल सबके थप इलाज के लेल वीरगंज स्थित बेयोद्धा अस्पताल में पठाओल गेल प्रहरी जानकारी देलनि। एहि दुर्घटना में पड़ि कऽ जीतपुर सिमरा 11 रहनिहार 22 वर्षक उषा सेडाई, 2 वर्षक अभय सेडाई, 4 वर्षक अंशु सेडाई, 40 वर्षक इच्छा देवी मिचार, 48 वर्षक जोगी मिचार, वीरगंज 32 रहनिहार 53 वर्षक लालमुनि देवी, 14 वर्षक आशा शाह, परसा के वृंदावासिनी 2 रहनिहार 22 वर्षक प्रेम शाह, 12 वर्षक राजू गुप्ता, जीतपुर सिमरा 7 रहनिहार 25 वर्षक निर्मला देवी शाह, 9 वर्षक निखिल कुमार शाह, 7 वर्षक निवेश कुमार शाह आ एक गोटे के पहचान नहि खुजल व्यक्ति घायल भेल प्रहरी जानकारी देने छनि। सुनसरी में ट्रक के टक्कर से एक गोटे प्रहरी हवलदार के मृत्यु भेल अछि। प्रहरी हवलदार शिवनंद मंडल के आइ भिनसर इलाज के क्रम में न्यूरो अस्पताल विराटनगर में मृत्यु भेल अछि। बुध दिन दोपहर मोटरसाइकिल में सवार हुनका ट्रक टक्कर देने बाद गंभीर घायल भेल छलनि। बुध दिन कोसी लोकमार्ग में रहल दुबी नगरपालिका 8 में बा 1 क 8817 नंबर के ट्रक को 36 प 9497 नंबर के मोटरसाइकिल की टक्कर देने में मंडल गंभीर घायल भेल छलनि। मोटरसाइकिल प्रहरी सहायक निरीक्षक समन राजवंशी चलौने छलनि। दुर्घटना में मोटरसाइकिल के पाछा सवार प्रहरी हवलदार शिवनंद मंडल के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। संगे दुर्घटना के बाद ट्रक चालक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नेपाली कांग्रेस के महामंत्री गगन कुमार थापा केंद्र से स्थानीय तह के निर्वाचन के तालमेल में केंद्र के हस्तक्षेप नहीं कर लेल जिक्र केने छनि। कांग्रेस काठमाडौँ वडा नंबर 8 शनि दिन केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में थापा चुनावी तालमेल नेपाल के राजनीतिक संस्कृति के लेल हितकर नहीं भेल कहैत स्थानीय तह के आवश्यकता आ औचित्य के आधार में मात्रे तालमेल कर पड़बाक जिक्र केने छनि। ओ स्थानीय तह के निर्वाचन में सहमति भेल जेहन ठामे तालमेल होब आ सहमति नहीं भेल ठामे अपन अपन उम्मीदवार ठाढ़ करब हुनकर कहब अछि। मैले ठूलो युद्ध जितेको जस्तो ऐलान केपी शर्मा ओली प्रधानमन्त्रीजीले गर्नुभयो कि आज यत्रो मान्छे मैले प्रवेश गराएँ जो चाहिँ नेपाली कङ्ग्रेस प्रवेश गर्न चाहनुहुन्थ्यो। मेरो कुनै व्यक्तिको बारेमा टिप्पणी होइन, तर चुनावको वरिपरि हामीहरू हेऱ्यौँ भने एउटा पार्टीको मान्छेले पार्टी छोडेर अर्को पार्टी प्रवेश गरेको छ, हाम्रोमा पनि आएको छ। 5 वर्ष एउटा पार्टीको चुनाव चिन्ह लिएर चुनाव लडेको मान्छे ठ्याक्क चुनावको मुखमा आएर अर्को पार्टीबाट टिकट पाइन्छ कि भने अर्को पार्टीमा हाम फालेको छ। रातारात एउटा पार्टी र अर्को पार्टीको बिचमा तालमेल भएको छ। नेकपा एमाले हामीलाई प्रश्न उठाउँछ, आफै राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टीसँग पनि गरेको छ, परिवार दलसँग पनि गरेको छ, हामी पनि त्यही गरिरहेका छौँ। संसद पुनर्स्थापना हुने कुरा उचित कुरा हो, पार्टी संविधानको पक्षमा भनिसकेपछि मैले मेरो आफ्नो थापा एकेटा पार्टी के चुनाव चिन्ह से चुनाव जीत के 5 वर्ष जनप्रतिनिधि भेल व्यक्ति अखन टिकट आस में रातारात दल परिवर्तन केने तर्क केने छलनि। नेपाली कांग्रेस के चुनावी घोषणा पत्र पारित कयल गेल अछि। बुधदिन सनेपा में बैसल केंद्रीय कार्य संपादन समिति बैसार से चुनावी घोषणा पत्र पारित कयल गेल अछि। बैसार में घोषणा पत्र निर्माण समिति संयोजक महामंत्री गगन थापा घोषणा पत्र के मस्यौदा प्रस्तुत केने छनि। एक ऊपर पदाधिकारी आ कार्य संपादक समिति के सदस्य सब सुझाव रखने बाद महामंत्री थापा संयोजक रहल समिति अंतिम रूप देव जेहन घोषणा पत्र पारित कयल गेल अछि। घोषणा पत्र के लेल पार्टी के नेता सब, विज्ञ जनप्रतिनिधि आ सर्वसाधारण सब संग सुझाव मांग कयल गेल छल। कांग्रेस बैसाख 11 गते चुनावी घोषणा पत्र सार्वजनिक कर तैयारी केने अछि। केंद्र से घोषणा पत्र आ वार्ड से लऽ कऽ पालिका धरि उम्मीदवार प्रतिबद्धता पत्र सार्वजनिक कर कांग्रेस में अखन तैयारी भऽ रहल अछि। सराही के चंद्रनगर गांवपालिका के उप प्रमुख सहित 100 गोटे नेकपा माओवादी केंद्र में प्रवेश केने छनि। माओवादी केंद्र मध्य प्रदेश के आयोजना में जनकपुर में भेल एक कार्यक्रम में चंद्रनगर गांवपालिका के उप प्रमुख बीना देवी शाह सहित विभिन्न पार्टी परित्याग करैत 100 गोटे माओवादी केंद्र में प्रवेश केने मध्य प्रदेश सरकार के आंतरिक मामला तथा संचार मंत्री भरत शाह के प्रेस सलाहकार कृतिक श्रेष्ठ जानकारी देने छनि। हुनकर अनुसार थप उप प्रमुख शाह सहित नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, जनता समाजवादी पार्टी आ रासपा लगायत के करीब 100 गोटे माओवादी केंद्र में प्रवेश केने छनि। उप प्रमुख शाह राजपा से निर्वाचित सेहो छनि। ओ गाउँपालिका अध्यक्ष के ज्यादती सह नहि सक महिला, दलित, आदिवासी, जनजाति, पिछड़ल वर्ग आ समुदाय के हक हित में माओवादी केंद्र मात्रे काज करत देखल गेलाक बाद माओवादी केंद्र में अपने प्रवेश केने हुनकर कहब छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।